जय मिथिला जय मैथिली। केहन छी अहाँ सब? आशा करै छी कि अहाँ सब बहुत नीक होइब, बड़ नीक होइब। माँ भगवती से कामना करै छी अहाँ सब बड़ नीक होइब। और आजुक जे अहाँके हम वीडियो लऽ के आयल छी ओ अछि पेपर 2 अर्थात उच्च माध्यमिक प्लस 2 के जे छै स्टेट के जे एग्जाम भेल रहै, बिहार स्टेट के एग्जाम भेल रहै, ओ मैथिली विषयके हम लऽ के आयल छियै। स्टेट एग्जाम 2025 के ओ आंसर की लऽ के आयल छी। एक तरहसँ बुझियौ ई फाइनल अहाँके आंसर की अछि। आ जिनका किछु नंबर कम भऽ रहल यऽ या बाउंड्रिंग पर जाके रुकि गेल छी तऽ एहिमे देखियौ ओ क्वेश्चन पर चैलेंज कऽ के अहाँ नंबर बढ़ा सकै छी। बाकी जे भी विद्यार्थीके सफल भेलहुँ, स्टेट निकलि गेलहुँ तऽ निकलि गेल हुनका, तऽ हुनका ढेर ढाकी बधाई संग जे छै से उज्जवल भविष्यक शुभकामना हम दै छी। आओर अहाँ सब बी पी एस सी के तैयारीमे आब लागि जाउ, आब समय नहि यऽ, आब इन्तजार नहि करू, लास्ट समयके इन्तजार नहि करू, समय कम यऽ, सिलेबस बेसी अछि, तऽ तैयारीमे लागि जाउ। जँ पी के सर मैथिली एकेडमी यानी मैथिली एकेडमीसँ अहाँ सब तैयारी करऽ चाहै छी तऽ 82 10 28 8007 पर अहाँ गप कऽ सकै छी, यानी ओहिसँ पहिने अहाँ व्हाट्सअप मैसेज करियौ। आओर नीचाँमे टेलीग्राम चैनलके link, WhatsApp group link, WhatsApp channel link आओर पर पी के सर मैथिली ऐप सेहो हमर भेट जायत, ओकरा डाउनलोड कऽ लिअ, ओतऽसँ टेस्ट क्लास अहाँ लऽ सकै छी। तऽ देखियौ सबसँ पहिने आब एहिठाम ई एहिसँ पहिने हम पेपर 1 के क्लास वीडियो बना देने छलहुँ, ई पेपर 2 के अछि। जे विद्यार्थीके नंबर कम आबि रहल यऽ तऽ एक दूटा प्रश्न जे छै एहिमे गलती छै, ओकर साक्ष्यके संग जे छै से हम 82 10 28 8007 पर अहाँ जे छै से व्हाट्सअप मैसेज करब, अहाँके लिंक पठा देल जायत ग्रुप पर, ग्रुपके लिंक पठा देल जायत, ओहि ग्रुपमे जुड़ि जाउ आओर ओहिठाम अहाँके साक्ष्य हम पठा देब, ओतऽसँ अहाँ चैलेंज कऽ लेब। प्रत्येक क्वेश्चन अहाँके 50 टका चैलेंजके लागत। तऽ देखियौ सबसँ पहिने हम विवेचन नहि करब, विवेचन करब बहुत पैघ वीडियो भऽ जायत, मात्र हम एतऽ आंसर की पर जे छै से हम डिस्कशन करब। एहिठाम देखियौ सबसँ पहिने जे छै से ई देल गेल अछि क्वेश्चन, क्वेश्चन I D देल गेल अछि, M C Q multi choice question अहाँके भऽ गेल। आओर कैंडिडेट की चॉइस केने छथि तऽ ऑप्शन डी केने छथि। आ हिनक आंसर जे छै यानी बिहार बोर्डके जे आंसर छै ओ हरियरमे अछि। देखियौ ई हरियरमे यऽ आ जे गलत छै ओ तीनूके रंग कऽ देने छै, ठीक छै। तऽ बिहार बोर्डके आंसर ई भऽ गेल आ कैंडिडेटके आंसर ई भऽ गेल। आब मिलबियौ, आ बिहार बोर्ड डी मानने छै तऽ कैंडिडेटो डी मानने छै, यानी हिनक उत्तर सही छै। आब ई मेन अहाँके अपन जे उत्तर एहिठामसँ मिलाबऽके यऽ, ई तऽ अहाँके बिहार बोर्डके उत्तर भऽ गेलै, अहाँ अपन उत्तर एहिठामसँ मिलेबनि। तऽ देखियौ हमरा लग रहऽ प्रकाशित अछि तऽ मैथिली अकादमी पटना ऑप्शन डी मानल गेल अछि, ठीक छै। दोसर प्रश्न अहाँके समक्ष अछि, सोझामे अछि, कवीश्वर चंदा झा के जन्म भेल छल तऽ ई अहाँके पिंडारुच जायत। एकर अहाँके हम साक्ष्य जे छै हम ग्रुपमे पठा देब। ग्रुपमे जिनका भी एहि प्रश्न पर चैलेंज करबाक अछि तऽ निश्चित रहू हम साक्ष्य पठा देब अहाँके। तेसर भऽ गेल ओ शब्दांश जे शब्दक बाद लगाइ कहबै अछि प्रत्यय, ऑप्शन बी भऽ गेल। देखियौ एहिमे जे छै से कैंडिडेट अहाँके सी मानने छै दोसर वालामे, मुदा जे बिहार बोर्ड छै ओ बी मानि लेने छै बड़गाम, ठीक छै। बड़गाम मातृगाम रहनि, पिंडारूचमे हुनक जन्म भेल रहनि। तऽ देखियौ तेसरके भऽ गेल, 2 भऽ गेल कैंडिडेट, देखियौ ओतऽ 2 मानने छथि, बहुत बढ़िआँ बहुत नीक। तऽ देखियौ चारिम भऽ गेल बृहद विष्णु पुराणमे मिथिलाके नाम उल्लेख भेल अछि तऽ 12टा ऑप्शन ए भऽ जायत, मुदा कैंडिडेट एतऽ डी मानने छथि, ठीक छै। 5 भऽ गेल सूर्यके पर्यायवाची शब्द थिक तऽ आदित्य, सही यऽ। मुख्य रूपसँ सिद्धाचार्य लोकनिके संख्या छल 84, सही यऽ, ठीक छै। चंदा झा दरबारक कवि छल तऽ महाराज रामेश्वर सिंहके, सही अछि। 8म भऽ गेल मिथिलासँ प्रकाशित मैथिली प्रथम पत्रिका थिक मिथिला मिहिर, सही यऽ, दरभंगासँ प्रकाशित भेल रहनि। पंडित श्री सुभद्र झा प्रोफेसर रमानाथ झा के अनुसार विद्यापति कवि छलाह, श्रृंगारी कवि अछि, सही यऽ। कृष्ण चरित, कृष्ण चरित ई महाकाव्य भऽ गेल अहाँके, ठीक छै, सही यऽ, ऑप्शन डी भऽ गेल, सही यऽ। 11 देखियौ, गंगा पुत्र पुरस्कृत अछि 2009 मे, सही यऽ। 12 भऽ गेल, मैथिलीमे रचित गधक पहिल पोथी अछि, तऽ एहिपर अहाँ चैलेंज कऽ सकै छी। ई अहाँके प्रश्न गलत अछि। देखियौ जेकि पहिल पोथी, ओना तऽ ई कैंडिडेट सेहो गलती मानने छथि, मुदा एकर उत्तर अहाँके वर्ण रत्नाकर ऑप्शन बी भऽ जायत। की भऽ जेतै? वर्ण रत्नाकर। तऽ ध्यान देबनि, ई अहाँ एहि पोथीपर आँखि बन्द कऽ के चैलेंज करियौ, नम्बर बढ़ि जायत। 13 भऽ गेल, प्रभास कुमार चौधरी पुरस्कृत छथि साहित्य अकादमीसँ, सही यऽ। 14 भऽ गेल, गायक नाम छल, ठीक छै, तऽ ई अहाँके नंदनी भऽ जायत, सही यऽ, रघुवंशसँ लेल गेल अछि। हनुमानके पर्यायवाची शब्द होइत पवन सुत, ऑप्शन सी सही यऽ। 16 भऽ गेल, कुंजर केर शब्दार्थ ठीक हाथी, सही यऽ। 17 भऽ गेल, पारिजात हरण, पारिजात हरण नाटकक कथा लेल गेल अछि तऽ हरिवंश पुराण ऑप्शन सी भऽ जायत। 18 देखियौ, 18 भऽ गेल, क्रियाक मुख्य भेद अछि, तऽ जँ कोनो विद्यार्थीके ई प्रश्न गलत केने छी तऽ एहिपर अहाँ चैलेंज कऽ सकै छी। ओना ऑप्शनो नहि देल गेल अछि एहिमे, ओना मुख्य रूपसँ मैथिलियोमे क्रिया दुए प्रकारके होइ छै, तऽ एहिमे अहाँके ऑप्शन देल नहि गेल छै, मुदा एकरो अहाँ चैलेंज करऽ चाहब तऽ कऽ सकै छी। ई 18 प्रश्नके सेहो अहाँ चैलेंज कऽ सकै छी, एकर साक्ष्य अहाँके भेट जायत। 19 देख लियौ, ग्रियर्सन महोदयके नाम अछि तऽ जॉर्ज अब्राहम ग्रियर्सन भऽ गेल, ऑप्शन ए भऽ गेल, सही यऽ। 20 भऽ गेल, पत्रहीन नग्न गाछ अहाँके पुरस्कृत अछि 1968मे। कृष्ण जन्ममे कथा वर्णित अछि, ऑप्शन बी भऽ गेल, हरिवंश पुराणसँ, सही यऽ, ठीक छै। 22 देख लियौ, डाक वचनावलीके भाषा थिक अवहट, ऑप्शन सी सही यऽ। 23 भऽ गेल, ओइनवार वंशक अन्तिम राजा छलाह कंस नारायण, सही यऽ, ठीक छै। ओइनवार वंशक ई कैंडिडेट ऑप्शन बी लगा देने छथि, ज्योतिरीश्वर पर लगा देने छथि। जीवन यात्रा अछि मोहन झा के आत्मकथा, सही यऽ, ठीक छै। 25 भऽ गेल, पत्रहीन नग्न गाछ पोथी लिखने छथि वैद्यनाथ मिश्र यात्री, अहाँके सही यऽ ऑप्शन बी। राम विजय अछि, राम विजय अंकिया नाटक अछि, शंकरदेव के अछि, सही यऽ। जीवन यात्रा अछि आत्मकथा, ऑप्शन डी सही यऽ। 28 भऽ गेल, पानि राखब के अर्थ होइछ प्रतिष्ठा राखब, सही यऽ। 29 भऽ गेल, मैथिली हित साधन पत्रिका सम्पादक छलाह विद्याचस्पति मधुसूदन झा, ऑप्शन ए सही यऽ। 30 भऽ गेल, बौद्ध सिद्ध लोकनिक रचना प्रकाशमे आयल अछि 3 प्रकारक, सही यऽ। 31 भऽ गेल, चंद्र रचनावलीके सम्पादक छथि विश्वेश्वर मिश्र, सही यऽ। 32 भऽ गेल, लोक गाथा पर आधारित उपन्यास अछि दुलरा दयाल, दुलरा दयाल, सही यऽ। 33 भऽ गेल, प्रभास कुमार चौधरीके उपन्यास अछि हमरा लग रहब, सही यऽ, ठीक छै। ओ शब्दांश जे शब्दके पहिने लगाओल जाइत अछि उपसर्ग आ बादमे लगाओल जाय प्रत्यय, सही यऽ। संकलनमे सम्पादकक संख्या अछि 3टा, सही यऽ, ठीक छै, 3टा भऽ गेल, सही यऽ। एकोटा प्रश्न जँ विद्यार्थी चैलेंज कऽ देथिन कि सर एकोटा प्रश्न अहाँके क्लास पी डी एफ सँ नहि आयल अछि, नोटसँ नहि आयल अछि या क्लासमे अहाँ नहि बतौने छियनि, तऽ हम क्लासके बन्द कऽ देब, पढ़ेनाइ बन्द कऽ देब। एहिमे जतेक भी प्रश्न यऽ 100% पूरा प्रश्न अहाँके क्लाससँ बाहर एकोटा प्रश्न नहि यऽ। जतेक हम पढ़ौने रही या जतेक अहाँके हम प्राइवेट टेलीग्रामपर क्यूज करौने रही, ओहिसँ बाहर एकोटा प्रश्न नहि छै, एकोटा प्रश्न नहि छै। पुरुष परीक्षाके अनुवाद मैथिलीमे केलनि चंदा झा, सही यऽ। तरनी केर अर्थ होइ अछि सहिया। मनबोधक रचना थिक कृष्ण जन्म, ऑप्शन ए सही यऽ। आधुनिक मैथिली आधुनिक मैथिलीक प्रथम कार छथि जीवन झा, ऑप्शन बी सही यऽ। जाकऽ मुखक शोभा देख पद जल प्रवेश कयल, आँखिके शोभा देख हरिण बन गेल। प्रस्तुत अछि ज्योतिरीश्वर ठाकुरसँ लेल गेल अछि वर्ण रत्नाकरसँ, ऑप्शन बी सही यऽ। 42 भऽ गेल। आदिकालक सामग्री नहि या तऽ की पूछि रहल छै? नहि या तऽ वर्ण रत्नाकर आदिकालक अछि, डाक वचन आदिकालक आओर चर्यापद चर्या हेतै चरमापद कहि देने छथि। ओतऽ टाइपिंग बहुत मिस्टेक छै, भऽ सकै छै हुनका टाइपिंग मैथिली ओते लिखऽ या टाइप करल नहि आयल हेतनि ताहि लऽ कऽ, किएकि एहिमे टाइपिंग कनि मिस्टेक बेसी छै। तऽ ई पुरुष परीक्षा अहाँके भऽ जायत ऑप्शन, किएकि ई आदिकालक नहि छै, मध्यकालमे विद्यापतिके रचित छै। ठीक छै, 43 देखियौ। कान पाइत कान पाति कऽ सुनब पहर भरि गबथु पोथा पोढ़ा लोकनि मुलार। ठीक छै, कान पाति कऽ सुनब पहर भरि गबथु पोढ़ा लोकनि मुलार, लिखने छथि यात्री जी, ऑप्शन ए सही भऽ जायत। 44 देखियौ। भाषाके वर्गीकरणक प्रकार अछि, तऽ इएह प्रश्नपर हम डिस्कशन केने रही पेपर 1मे, ओ तऽ गलत छै, 4टा मानि लेने रहै। ई सही यऽ, एहिमे सही यऽ। ठीक छै, ई सही यऽ। भाषाके वर्गीकरण ओकरे अहाँके 2टा रूप होइ छै, 2 रूप, ठीक है, आकृति मूलक आओर पारिवारिक मूलक। ठीक छै, सही यऽ। 44 45 दुनू सही यऽ। बताहके स्थिति ओहो प्रश्न हम पूछने रही, बताहिन सही यऽ। अरुण पूरब दिस अरुण पूरब दिस बहल सगर निशि गगन मलिन भेल चंदा, ई उमापतिके अछि, परिजात हरणसँ लेल गेल अछि। 48 अछि, कृष्ण जन्ममे वर्णन अछि कृष्णक, ऑप्शन बी भऽ गेल। 49 भऽ गेल। करुण रसक स्थायी भाव थिक शौक, ऑप्शन डी भऽ गेल। 50 भऽ गेल। विद्यापति युग मानल मानल गेल अछि 1350सँ 1450, सही यऽ। पूर्णियाके चाँद पूरल ऐसन मुँह द्वितीय कलोलसँ वर्ण रत्नाकरसँ लेल गेल अछि, सही यऽ। 52 भऽ गेल। राग तरंगिणीमे कुल कतेक कविके रचना अछि? 29टा, सही यऽ। सुन्दरकाण्डमे वर्णन अछि लंका दहन, सही यऽ। साँझेन साँझेन पछबा भादव पूर्वा, ठीक छै, डाक वचन डाक घाकसँ लेल गेल अछि, ऑप्शन सी सही यऽ। मिथिला भाषा रामायण लिखने छथि कवीश्वर चंदा झा, 55के भऽ गेल, सही यऽ। 56 भऽ गेल। मैथिली आदिकालीन सामग्री अछि तऽ वर्ण रत्नाकर भऽ गेल, बाँकी सभटा अहाँके मध्यकालीन आबि जाइए, सही यऽ। अध जोड़ अवधि केर संधि होइ अछि अधावधि, सही यऽ ऑप्शन डी। भुसुक भुसुक पाद लुइ पाद आ कन्हा पाद कोन कालक अछि? तऽ ई आदिकालक सामग्री अछि, सिद्धाचार्य लोकनिसँ अहाँके ई अछि, सिद्ध साहित्यसँ अछि। ठीक छै, 59 देखियौ, 59 भऽ गेल। असलान शासक वर्णन अछि कीर्तिलतामे, असलान शासक वर्णन अछि कीर्तिलतामे। ठीक छै, कीर्ति सिंहके आज्ञासँ विद्यापति जे लिखने रहनि पोथी। आधुनिक कालक जनक छथि, तऽ एहिपर अहाँ चैलेंज कऽ सकै छी, 100% एहिपर चैलेंज कऽ सकै छी, कवीश्वर चन्दा झा भऽ जायत, एकर साक्ष्य अहाँके भेट जायत। ज्योतिरीश्वरक अन्य कृति अछि, तऽ ज्योतिरीश्वरके अन्य कृति धूर्त समागम सही यऽ। राग तरंगिणी प्रकाशित अछि मैथिली अकादमी पटनासँ, सही यऽ। ठीक छै, उषाहरण लिखने छथि हर्षनाथ, सही यऽ। वर्ण रत्नाकरके प्रथम कलोलमे वर्णन अछि तऽ नगर वर्णन 8 कलोलमे विभाजित अछि, जेकि पहिल कलोलके नाम यऽ नगर वर्णन, नगर वर्णन। ठीक छै, पक्षके विपरीतार्थक उल्टा शब्द पूछि रहल छै, विपक्ष। कुमार गंगानंद सिंह के प्रथम रचना अछि मनुष्यक मोल, देख लेबै अहाँके लघु परिचायिकामे अहाँके सेहो देने रही आओर पुछनियो रही अहाँ सबसँ, जे पेड विद्यार्थी छलहुँ हुनका पुछनिये रहूँ। ठीक छै, चश्मा शब्द भऽ गेल अहाँके विदेशी शब्द, ऑप्शन बी सही यऽ। उपमेयमे उपमानक सम्भावना से ई वाला अहाँके देख लेबै, नोटसँ अहाँके देल गेल अछि। उत्प्रेक्षा सही यऽ। रमणीयार्थ प्रतिपादक शब्दक काव्यम कहने छथि जगन्नाथ, ऑप्शन सी भऽ गेल। 70 भऽ गेल। ललितक पूरा नाम अछि ललितेश मिश्र, सही यऽ। ठीक छै। रमणी जोड़ीश भऽ गेल अहाँके स्वर संधि भऽ जाइए, दुनूमे अहाँके ई ई आबि जाइए आ ओहिमे हर्षी आबि जाइए, दुनू अहाँके स्वर्ग संधि भऽ गेल। एकर ट्रिक हम बतौने रही अहाँ सबके। जीवन यात्रा प्रकाशित अछि मैथिली अकादमीसँ, सही यऽ। वातावरण भऽ गेल चन्दा झाके यऽ, सही यऽ। जे आयल अछि ओकरा की कहल जाइ छै? आगत कहल जाइ छै। रघुवंश लिखने अछि कालिदास, सही यऽ। कुबेर धनाधीप, धनाधीप सही यऽ। ई अहाँके रिपीट वर्सन सब अछि। परिजात हरण नाटक अछि कीर्तनिया नाटक, सही यऽ। मिथिला भाषा रामायणमे लोकोक्तिक संख्या अछि 151, ई पिछलो बेर अहाँके क्वेश्चन पूछने रहनि, सही यऽ। विद्यापतिके दोसर पत्नीके नाम छलै तऽ कालिन्दी, सही यऽ। वाक्यके भेद अछि तऽ 3टा, सही यऽ। गोरक्ष विजय नाटकके लिखने छथि विद्यापति, सही यऽ। मैथिली पत्रकारिताके इतिहास लिखने छथि चंद्रनाथ मिश्र अमर भऽ गेल, सही यऽ। विदेशी शब्द थिक पट्टम, सही यऽ। चर्यापदमे राग तरंगिणीके प्रयोग भेल यऽ, सही यऽ। इहो अहाँके नोटसँ अछि, देख लेबनि अहाँके राग तरंगिणीवला अहाँ चेक करबै सिद्ध सिद्ध साहित्यवला, ओहिमे अहाँके हम देने छी 24 प्रकारक अछि। जीवन यात्रा अध्यायमे विभक्त अछि, 11 अध्यायमे विभक्त विभक्त अछि। हरिमोहन झाके अछि आत्मकथा। मिथिला भाषा रामायणमे शिव पार्वतीके विवाह भेल अछि बालकाण्डमे, सही यऽ। तकर बाद अहाँके कविपति विद्यापति मतिमानी ई अहाँके भऽ जायत, एकर भऽ जायत गोविन्द दास भजनावलीसँ अछि, जाहिमे काव्य गुरु मानै छथि, ठीक छै, सही यऽ। समीक्षावृत्ति लिखने छथि तऽ प्रोफेसर रमानाथ झा। समीक्षावृत्ति के लिखने छथि? प्रोफेसर रमानाथ झा लिखने छथि, ऑप्शन डी सही यऽ। अविराम, अविराम अविराम अविरामके भऽ गेल निरन्तर, निरन्तर भऽ गेल, सही यऽ। 90 भऽ गेल अहाँके। सुरधुनी नहि भ्रिकुटी कुटिल मेघ ना केश सम्हरि बिजूरी नहि अंकक अंगक घटा सरस सरज सरस सरज सजल सरस सजल ऋतु मारि उक्त पाँति लेखक अछि तऽ सुरेन्द्र झा सुमन से अछि, ऑप्शन डी सही यऽ। ई अहाँके हम अथियोमे पूछने रही, टेस्टमे पूछने छलहुँ। चलू आब जे छै अहाँके मैथिली प्राचीन गीतावलीके सम्पादक अहाँके भऽ जाइए सुरेन्द्र झा सुमन भऽ गेल, सुरेन्द्र झा सुमन भऽ गेल, ठीक छै, सही यऽ, सही यऽ, ठीक छै। अगिला प्रश्न अहाँके भऽ गेल गोविन्द दास भजनावली, अहाँके ई प्रश्न अहाँके गलत यऽ, एहिपर अहाँ चैलेंज करू। ई मैथिली अकादमी पटनासँ भऽ जायत, एहिमे जेकि ऑप्शन देनियो नहि छै, तऽ एहिपर अहाँ चैलेंज कऽ सकै छी। मैथिली अकादमी पटनासँ एहिके एहिके चैलेंज करू अहाँसभ। 93 भऽ गेल। अनुकरण सिद्धान्त लागू होइत अछि भाषाके उत्पत्तिपर, सही यऽ। विद्यापति, विद्यापतिके रचना विवाह सागर, विवाह सागर राजाके आज्ञासँ, यानि कोन राजाके आज्ञासँ लिखल गेल अछि तऽ ई अहाँके दर्प नारायण सिंह भऽ जायत, नरसिंहके आज्ञासँ। पाएर लागब, पाएर लागब अन्यान्यास अन्यायास प्राप्त होइब, ठीक छै, ऑप्शन बी भऽ जायत। मैथिली भाषाके स्वीकृति प्रदान भेलै 2003मे, मुदा एकरा लागू कयल गेलै 2004मे, ठीक यऽ। देवोत्पत्ति सिद्धांत सम्बन्धित अछि भाषाके विकाससँ, भाषाके विकाससँ, सही यऽ। उत्पत्ति दृष्टिसँ, उत्पत्तिके दृष्टिसँ शब्दक भेद होइत अछि 4टा, ऑप्शन सी सही यऽ। उमापति नाटकक थिका परिजात हरण, ऑप्शन बी सही यऽ। जीवन यात्रा पुरस्कृत अछि साहित्य अकादमीसँ, सही यऽ। तऽ कोनो भी पुरस्कार पर पुरस्कार अहाँके साहित्य अकादमीसँ ने भेटै छै लगभगमे साहित्य अकादमीसँ पूछै छै ई सब प्रश्न अहाँके सबटा हम पढ़ौने रहियनि आओर बाँकी पार्ट 2 एकर भऽ गेल जेकि जनरल यऽ एकर वीडियो हम नेक्स्ट टाइम बनाकऽ हम अपलोड करै छी पहिने एते अपलोड कऽ दै छी अहाँसँ मिला लिअ आ तखन हम जनरलवला अहाँके डालि रहल छी बाँकी विद्यार्थी सब जिनका रिजल्ट आबि गेल यऽ आब ओनी ओनी नहि भटकू क्लास या क्लास लेब तऽ क्लास लऽ कऽ पढ़ू या सेल्फ स्टडीसँ पढ़ू मुदा पढ़ू सिलेबस पैघ यऽ बी पी एस सी ई तऽ अहाँके चलू एकर सिलेबस छलै सीमित रहै तऽ ओहिमे मात्र कट ऑफ लौनाइ जरूरी छै मुदा बी पी एस सी मे तऽ नहि छै अहाँ जतेक स्कोर रखबै लौबै ओतेक अहाँ सेफ रहबै ध्यान राखब ठीक छै धन्यवाद।